महिलाके राजनीतिमे आनाइ सबसे ज्यादा दिक्कत छै। कैला 4टा पुरुष बजैया तऽ ओकर बोली सब कोइ सुनि रहल है, लेकिन महिला जो बजै है तऽ ओहिपर खासे ध्यान नहि दै छै। ओ ततेक बेला हम कहबै अहाँके से हम महसूस कयली, हम कहलियै नहि, राजनीतिमे वास्तवमे महिलाके आनाइ अहाँके बहुत दिक्कत छै। तऽ अपन आवाज अहाँ केना उठेबै? अपन आवाज उठाबैके लागि जाले अहाँ शिक्षाके क्षेत्रमे अगाड़ी नहि छी, जाले अहाँ शैक्षिक नहि छी, अहाँ बात नहि बुझबै तऽ अहाँ अपन बात केना रखे सकबै? पहिले तऽ अपना बात राखैके राखे पड़लै। बात अहाँ रखबै तभी अहाँके कोनो बात बुझत आ सुनत कि हँ हम कथी करऽ चाहै छी, चाहे समाजमे केना महिला अगाड़ी आयत हर क्षेत्रमे कहू तऽ है ने, शिक्षेके क्षेत्रमे भेलै चाहे आर्थिके रूपसँ। आइ मान लू कोनो महिलाके कुछ समस्या पड़लै तऽ ठीके छै, मान लू एकटा हम अपन ई नहि लै छी, ठीके छै हम सुखी सम्पन्न छी, घर परिवारसँ छी तऽ ठीक छै, हमरा समस्या नहि भेलै। लेकिन काल्हि एक जे मिडिल क्लासके आदमी छै, अगर ओकरा पढ़ाइए अहाँके अगाड़ी करैके है तऽ हो सकैए घर परिवारमे शादीके बाद हो सकैए ओकरा मतलब कि ओते ओकरा आर्थिक सहयोग नहि होतै जे ओ अपना पढ़ाइ निरन्तरता दे सकैए। कैला ओ पहिले तऽ आब ओकरा शादीके बाद ओकरा बच्चा बच्चा है, मान लू ओ तऽ चाहते हमर घर परिवार केना हो, हमर बाल बच्चा केना अगाड़ी बढ़े, लेकिन ओकरा अपना मनके इच्छाके बात ओकरा दबा करके भी बर्दाश्त करके सहे छै महिला अपना बाल बच्चाके लागि, घर परिवारके लागि। ओहिके लागि हम देखलियै कि नहि, जाले अहाँ नहि पढ़ब ताले अहाँ आर्थिक रूपसँ पहिले सशक्त केना हो। आइके दौरमे देखबै तऽ महिला हर क्षेत्रमे, शिक्षाके क्षेत्रमे हो चाहे बैंकके क्षेत्रमे हो चाहे राजनीतिएमे देखबै तऽ पहिलेसँ बहुत ज्यादा महिला छै। एहिमे अपनेके देखै छियै राज्यो सहयोग कयले है। राज्यमे संविधान जब पढ़बै तऽ ओहिमे देखबै कि संविधाने अहाँके परिकल्पना कयले छै कि प्रत्येक वर्गके अहाँ समेटू, मधेसी, महिला, दलित।